बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँके अभिनंदन आर एक बेर प्रभु यीशु मसीह के मधुर आ प्रिय नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर सामुएलक पोथी के अंतिम अध्याय में पहुंच गेल छी, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अध्ययन समाप्त करब अछि। मुदा विशेष रूपे अहाँ अध्ययन कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल राखल अछि। जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ हमरा संगे सुनियौ, जाहिसँ परमेश्वरक पवित्र वचन सीखयमे अहूँ सफल भऽ जायब। आब हमरा संगे अहूँ परमेश्वरक पवित्र वचनक खोलि कऽ राखू 24 अध्यायके। आ जँ अहाँके लग कोनो कारणे नहि अछि तऽ कोनो बात नहि, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। जँ अहाँ खूब नीकसँ सुनबै तऽ एहि बातक सीख सकैत छी। हमरा लोकनि आर एक बेर देखैत छी कि दाऊद जनगणना करा कऽ एकटा आओर पाप मोल लऽ लैत छथि, वा एना कहियौ हुनकासँ एकटा आर पाप भऽ जाइत छनि। अखन धरि तऽ हुनका हमरा लोकनि आदमीसँ बेसी परमेश्वरक ऊपर विश्वास रखबाक आवश्यकता नहि रहनि, किएक तऽ दाऊद परमेश्वरक चुनायल वा अभिषिक्त राजा छथि। मुदा एहि तरहक गलती हुनका बुते नहि होबाक चाही। मुदा एहि तरहक गलती जँ ओ कयने छथि तकर मतलब इएह भऽ गेल कि परमेश्वरक संगे हुनक जे विश्वास रहनि ओहिमे कतहु ने कतहु कमी आबि गेल अछि। एहिठाम अधिकारक दाऊद बड दोसर रीतिसँ लैत छथि, मुदा एना कहियो कि राजा होयबाके प्रभुताके ओ दोसर दृष्टिकोणसँ लऽ कऽ एहिठाम राखि रहल छथि। मुदा दाऊद अपना आपके प्रभुके इच्छा पर छोड़ि दैत छथिन। ई बात जँ रहतिक तऽ बड नीक होतिक, मुदा ई बात एहिठाम नहि होइत अछि। ओ जनगणना कराबैत छथि, अर्थात प्रभु दाऊदक एकटा खास स्थान पर आबि कऽ प्रायश्चित करबाक आज्ञा सेहो दैत छथिन, जतऽ बादमे सलोमन प्रभुक लेल मंदिर बनवाबैत छथि। मुदा अखन तऽ ओहिठाम परमेश्वरक भवन नहि अछि। भऽ सकैछ कि कालांतरमे इसराइली सब ओहिठाम परमेश्वरक एकटा आओर भवन बनवाबैक, जाहि भवन सलोमन बनबेने छलाह अखन ओहिठाम किछु बचल नहि थिक। ई तऽ भेल एकटा ऐतिहासिक पृष्ठभूमि एहि वचनके, एहि अध्यायके। अब हमरा लोकनि जनगणनाक दिस कनिक ध्यान देब। बहुत केओ छथि जे दाऊदक जनगणनाक पापक संज्ञा नहि दैत छथि, मुदा हम तऽ कहब कि दाऊदके एकटा पाप रहनि, किएक तऽ एहि पापक कारणे दाऊद फँसि गेल छलाह। हमर भाई बहिन, एकर अर्थ इएह भेलै कि दाऊदक अपन लोगक ऊपर विशेष रूपे विश्वास रहनि, भरोसा रहनि, आ परमेश्वरक ऊपर हुनक भरोसा कनि कम भऽ गेल रहनि। इहो एकटा बड खराब बातक हमरा लोकनि एहिठाम होइत देखैत छी। प्रभुक नजरिमे ई पाप छल, अर्थात ई पाप अछि, तकरा हमहूँ बाजि रहल छी। ई बहुत लोक एहि बातक विरोध करैत छथि कि पाप नहि रहैक, मुदा हम कहैत छी कि पाप छलैक, किएक तऽ प्रभुसँ बेसी ओ अपन लोकक ऊपर भरोसा करैत छथि जनगणना करा कऽ, आर तकरा बाद लोकक गिनती करौनाइ प्रभुक नजरिमे पाप अछि। जँ अहाँ परमेश्वरक वाचाक विरुद्धमे कान लगेने छी, एकर मतलब इएह भेल कि अहाँ प्रभुक विरोधमे काज कऽ रहल छी। अर्थ भेल कि अहाँ पाप कऽ रहल छी। ई एकटा सोझ प्रतिपक्षक उत्तर एहिठाम अछि। अविश्वासक भक्ति प्रभु पसंद नहि करैत छथि। जँ अहाँ अविश्वासीक भक्ति कऽ रहल छी तकर मतलब इएह भेल कि प्रभुक ऊपर अहाँके जे विश्वास अछि, अहाँके जे भरोसा अछि, से कमजोर पड़ि गेल अछि। प्रभुक कोप इसराइली लोकक ऊपर पुनः भड़कलैक आ ओ दाऊदक हुनक छावनीक लेल ई बाजि कऽ उजागर कयलथि जे इसराइलीक और यहूदाक गिनती लिअ। राजा सेनापति योआबसँ कहलनि जे हुनका लगमे छलाह, अहाँ दानसँ बेसरबा धरि रहयवला समस्त इस्राएली कुलमे एम्हर ओम्हर घूमि घूमि कऽ अहाँ प्रजाके गिनती करू, जाहिसँ हम एहि बातक जानि जायब जे प्रजागण गिनतीमे कतेक छथि। एहि बातक अहाँ 1 पद आ 2 पदमे एहिठाम देखैत छी, अर्थात 24 अध्याय के 1 आ 2 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक। आरंभमे प्रभु दाऊदक निर्देशन देने रहथि जे ओ लोकक गिनती करबाक, जाहिसँ हुनका उत्साह भेटनि जे दाऊदक संगे बहुत लोक अछि, अर्थात दाऊदक संगे एकटा विशाल सेना हुनका संगे छथि। हमर मित्रवर, विश्वास मनुखके परमेश्वरक दिस लऽ जाइत अछि, मुदा जहन हमरा लोकनि मनुखक ऊपर विश्वास करनाइ आरम्भ कऽ दैत अछि, विशेष रूपे तहन हमरा लोकनि अन्हारक बाटक दिस गेनाइ आरम्भ कऽ दैत छी। एना तऽ हमरा लोकनि एहि वस्तुके बहुत नीक रीतिसँ नहि लैत छी, मुदा एहि बातक राखि कऽ एम्हर ओम्हर हमरा लोकनि लऽ जा सकैत छी। दाऊदक पाप रहनि प्रभुक प्रतिपक्षमे कुड़कुड़ौनाइ, अर्थात अखन धरि दाऊद वृद्ध भऽ गेल छथि, मुदा हुनका हाथमे इसराइलक राजाक मजगूतीके प्रदान करबाक रहनि, मुदा ओ इसराइलक राजाक मजगूती प्रदान करनाइ बिसरा कऽ ओ ओतऽके गिनती आरम्भ कऽ दैत छथि कि कतेक लोक हमरा सङ्गे छथि। हमर भाय बहिन, ई एकटा कूटनीतिके चाल भऽ गेल। ई नीक बात प्रभुक दृष्टिमे नहि थिक, मुदा आत्मिक विजयक ऊपर ओ प्रकाशित आत्मक भावनासँ नहि देखैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मनमे प्रतीकात्मक भावना आबैत छनि, जे एकटा भक्तक लेल नीक नहि अछि। हमर भाय बहिन, भक्त केतबो पैघ किएक नहि हुए, छथि तऽ मनुखे, मुदा मनुखक अन्दरमे जतेक कमजोरी रहैत अछि ओहि तरहक कमजोरी सभटा भक्तोके अन्दरमे होइत अछि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि दाऊदक जिंदगीमे देखैत छी। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक भक्तिके एहि दृष्टिसँ देखैत छथि, मुदा ओ गलती कऽ रहल छथि। जँ अहाँ मनुखक ऊपर विश्वास राखैत छी तऽ बड्ड पैघ गलती अहाँ कऽ रहल छी, किएक तऽ परमेश्वर कहैत छथि कि हम आत्माक पिता थिकहुँ हेँ, अहाँ हमरा दिस ताकियौक। दाऊदक पाप सेहो भऽ गेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखब कि दाऊदक पापक फल हुनका भेटैत छनि। प्रजाक गणना करलाक बाद दाऊदक मन विकल भऽ गेलनि। दाऊद प्रभुसँ कहलनि, ई काज जे हम कयलहुँ हेँ ओ महापाप अछि। अब हे प्रभु, अपन पापक अहाँ दूर करियौक, किएक तऽ हमरासँ बड्ड पैघ पाप भऽ गेल अछि बा मूर्खवला काज भऽ गेल अछि। आ दोसर दिन भिनसरमे जहन दाऊद उठलाह तहन प्रभुक ई वचन गाद नामक भविष्यवक्ताक लग, जे दाऊदक दर्शी छलाह, पहुँचलैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देख रहल छी। जाकऽ दाऊदसँ कहियौक जे प्रभु एना बाजि रहल छथि, हम अहाँके 3 प्रकारक विपत्ति देखा रहल छी, ओहिमे सँ एकटाके अहाँ चुनि लिअ, जाहिसँ हम ओहि विपत्तिके अहाँके ऊपर पठाबी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर पापक संगे समझौता नहि करैत छथि, अर्थात अपन दास दाऊदोक लेल ओ एकटा दऽ दै छथिन। एना कहियो कि हुनका एकटा मौका दऽ दैत छथिन कि हम 3 तरहक बात, अर्थात 3 तरहक विपत्ति अहाँके जिंदगीमे आनैके इच्छा राखैत छी, एहिमे सँ अहाँ चुनि लिअ कि 3 मे सँ कोन अहाँके पसन्द अछि। गाद जाकऽ एहि बातक समाद दाऊदक देलनि आओर हुनकासँ पुछलनि कि अहाँके देशमे 7 बरखक लेल अकाल पड़ैक बा 3 मास धरि अहाँके शत्रु अहाँके पाछाँ करैत रहैक आओर अहाँ हुनकासँ भागैत फिरू, बा 3 दिन धरि अहाँके देशमे महामारी पसरल रहैक। आब सोच विचारि कऽ हमरा एहि बातक अहाँ जवाब दिअ जे अहाँ एहिमे सँ की उत्तर देब बा कोन बातक अहाँ चाहैत छी। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 24 अध्यायके 10 पदसँ लऽ कऽ 13 पदमे देखैत छी। हमर भाय बहिन, एहिठाम पिता परमेश्वर दाऊदके ओहि बातक विषयमे बता रहल छथि जे हुनकासँ पाप भेलनि आ हुनका पापक फल भोगबाक छनि, अर्थात प्रायश्चित करबाक छनि। ओ 3 तरहक बात हुनका सन्मुखमे राखलखिन कि एहि तीनोमे सँ कोन तरहक विपत्ति अहाँ पसन्द करैत छी, तकरा अहाँ चुनि लिअ, वएह विपत्ति हम अहाँके ऊपर पठायब। परमेश्वर दाऊदक सजा भोगबाक पसन्द देलनि। दाऊदक उत्तर बड्ड महत्वपूर्ण अछि। ओ एहिठाम एहि बातक बता रहल छथि जे परमेश्वरक ऊपर विश्वास करबाक की तरीका अछि। हमर भाई बहिन, ध्यान दऽ कऽ सुनियौक कि हमरा सब परमेश्वरक ऊपर कोना विश्वास राखब एहिठाम दाऊद बता रहल छथि। अर्थात परमेश्वरक ऊपर विश्वास करबाक तरीका उचित की अछि। ई तऽ कथाक सत्यताक दिस हमरा सभक लऽ जा रहल छथि। प्रभुक नजरीमे दाऊद पाप कयने रहथि, एहिमे कनिको संदेह नहि थिक। प्रभु दृष्टिमे हुनकासँ पाप भऽ गेल रहनि और पाप छलैक। मुदा दाऊद अपन प्रति उत्तरमे प्रभुक ऊपर भरोसा जताबैत छथि, जे दाऊदके भक्तिके प्रतीक अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन भक्तिके प्रतीक चिन्ह दऽ रहल छथि, अर्थात अपन भक्तिके जिंदगीके दर्शा रहल छथिन। हमर भाई बहिन, एहिठाम पवित्र वचनसँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकैत छी कि जेना दाऊद हमरा सब गोटेके सिखा रहल छथि कि मनुख जाति कोन तरहसँ अपन विश्वास प्रभुक ऊपर राखतैक बा अपन सम्बन्ध प्रभुक संगे प्रगाढ़ कऽ लेतीक, तकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। दाऊद गादसँ कहलनि, हम बड्ड संकटमे छी, हम प्रभुक हाथमे पड़लहुँ हेँ, किएक तऽ हुनक दया बड्ड पैघ अछि, मुदा मनुखक हाथमे हम नहि पड़ब। एहिठाम दाऊद बड्ड गंभीरतासँ प्रार्थना पूर्वक ओहि तीनों बातक उत्तर दऽ रहल छथि, अर्थात प्रभुक वचनक बता रहल छथि। एहिठाम दाऊद गादसँ कहलनि कि हम तऽ संकटमे छी, हम प्रभुक हाथमे पड़ल छी, किएक तऽ हुनक दया बड्ड पैघ अछि, मुदा मनुखक हाथमे हम नहि पड़ब। एहिठाम दाऊद बड्ड नीकसँ अपन पापक मानि लैत छथि आ ओ कहैत छथि कि नहि, हम कहियो कोनो परिस्थितिमे मनुखक हाथमे पड़ैके इच्छा नहि राखैत छी। अर्थात प्रभुक दिससँ हमरा जे किछु भेटत ओहि सभटा बातक हम भोगबाक लेल तैयार छी। एहिठाम दाऊद समस्त रूपेँ स्वयंके परमेश्वरक हाथमे समर्पित कऽ दैत छथि। एहि तरहक मनोभाव जँ हमरो सभक लगमे अछि तऽ एहि सभटा बातक हमरा लोकनि सीख सकैत छी। दोसर सामुएलक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 14 पदमे हमरा लोकनि एहि बातक सीख सकैत छी। परमेश्वर दाऊदक 3 प्रकारक सजामे सँ एक पसंद करबाक जे कहलनि बा चुनबाक कहलनि, तकरा ओ बड्ड ज्ञानक साथ आ बड्ड भक्तिके साथ उत्तर दऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि नहि, प्रभु जाहि बातक हमरा लेल राखने छथि वएह हमरा लेल उचित होइत। किएक तऽ एहिठाम मानि लियौ जँ तीनोमे सँ कोनो एकटाके चुनि कऽ प्रभुके बतौतियनि तऽ हुनका लेल नीक नहि रहतियै। तैँ दाऊद कहलनि कि प्रभु जे चाहैत छथि वएह हमरा संगे करता, किएक तऽ हम प्रभुके हाथमे पड़ल छी। हमर भाई बहिन, दोसर सामुएलक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 14 पद मनुख जातिके बा हमरा सबके तैयार करऽवला वचन अछि। ई वचन हमरा सब गोटेके तैयार कऽ रहल अछि कि हमरा सब कोना कऽ परमेश्वरसँ आशीष पाबि सकैत छी बा कोना कऽ हुनका दयामे रहि सकैत छी। परमेश्वर हमरा कहियो ओहि दशामे नहि राखने छथि जे हम प्रभुक दयालुतासँ कहियो पृथक रहब। अर्थात दाऊद स्वयंके पूर्ण रीतिसँ परमेश्वरक हाथमे सौंप दैत छथिन। मुदा जिंदगीके कोनो तरहक संताप आ गलतीसँ अहाँके परिपूर्ण रीतिसँ केओ नहि बचा सकैत छथि, मुदा प्रभु अहाँके बचा सकैत छथि। यैह बात प्रभु यीशु मसीहक दिस जँ हमरा लोकनि देखैत छी तऽ ओतौ एहि बातक हमरा लोकनि पाबैत छी। किएक तऽ जहन पतरस सम्पूर्ण रीतिसँ स्वयंके परमेश्वरक चरणमे अर्पित कऽ देलनि, तहने हुनक उद्धार भेलनि बा हुनका उद्धार भेटलनि। मुदा जहिया धरि ओ एहि तरहसँ व्यवहार प्रभुक संगे नहि कयलथि, हुनका पूर्ण रीतिसँ उद्धार नहि भेटैत छनि। तैँ हम अहाँसँ बता रहल छी कि परमेश्वरक उद्धार एतेक आसान गप नहि थिक, किएक तऽ परमेश्वरक दयाके कारणे मनुख जातिक लेल उद्धार पहुँचल अछि। अहाँक नीक काजक कारणे अहाँक लग उद्धार नहि पहुँचल अछि। प्रभु यीशु एहिठाम हमरा सबके अपन शोणितसँ पापक जंगलसँ, पापक संतापसँ, पापक बन्धनसँ छोड़ा सकैत छथि। एहि बातक अभिव्यक्ति सेहो एहिठाम एहि वचनमे भऽ रहल अछि। मुदा प्रश्न अछि जे आजुक दिनमे अहाँ कतऽ ठाढ़ छी? अहाँ अपन जिंदगीक लेल कोन तरहक निर्णय नेने छी? स्वीकार करऽवला वा अस्वीकार करऽवला, ई दुनू बातक अहाँक बुझबाक अछि। एहिठाम जे स्वीकारोक्ति थिक ओ ई थिक कि परमेश्वर अहाँके पसन्द करैत छथि कि नहि। एहि तरहक बात वा एहि तरहक प्रश्न चिन्ह अहाँक सन्मुखमे ठाढ़ होइत। हमर भाई बहिन, प्रभु अहाँके पसन्द करैत छथि, किएक तऽ ओ अहाँके सृष्टिकर्ता थिकाह। किएक तऽ अहाँ हुनक सृष्टि थिकहुँ। तहन प्रभुके अपन सृष्टिसँ बड्ड प्रेम छनि, ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि। एहि तरहक प्रश्न कतऽसँ अहाँके मनमे आबि गेल? यहू बातक हमरा लोकनि एहिठाम एहि पदमे देख रहल छी। परमेश्वर बताबैत छथि कि जे केओ हमरासँ प्रेम राखैत छथि, हम हुनक आदर करैत छियनि। आब हमरा सब एहि पोथीके अंतिम प्रभागमे आबि गेल छी। ओ परमेश्वरक लेल एकटा भवन बनेबाक इच्छा राखि रहल छथि। खलिहान पर वेदीक स्थापना एहिठाम भऽ रहल अछि। ओहि दिन गाद आबि कऽ दाऊदसँ कहलनि, जा कऽ अरौना यबूसीके खलिहाना पर प्रभुके एकटा वेदी बनाउ। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक 18 पदमे देखैत छी। ओहि दिन गादक आबि कऽ दाऊदसँ कहलनि, जा कऽ अरौना यबूसीके खलिहान पर प्रभुके लेल एकटा वेदीके बनबाउ। अरौना एकटा याबूसी छलाह, ओ इसराइली नहि छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। अर्थात प्रभु परमेश्वर सबसँ प्रेम राखैत छथि, एहि पदमे सेहो हमरा लोकनि देखैत छी। आ एकटा बात आओर देखैत छी कि दाऊदक हृदयमे अपन परमेश्वरक लेल वेदी बनेबाक इच्छा रहनि। अर्थात ओ बुझैत छलाह कि अपन प्रभुक लेल खूब ऊँच स्थान पर हुनका हेतु हम एकटा वेदी बनायब। एहि तरहक बात एहिठाम देखैत छी। आ जे खलिहान शब्द अछि, ई खलिहान शब्द प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि दानासँ, अर्थात एक दानाके मुलाक बाद सैकड़ों दाना ओहिमे से निकलैत अछि। यह बात प्रभु यीशु मसीह दिस इशारा करैत अछि कि प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ हजारों लाखों करोड़ों लोगक लेल, अर्थात सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोजि रहल छथि। अर्थात हुनके कारणे उद्धारक द्वार खुजि गेलैक। एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति बड स्पष्ट रीतिसँ होइत अछि। अरोनो एकटा यबूसी छलाह, जेना हमरा लोकनि सुनलहुँ हेँ, ओ इसराइली तऽ नहि छलाह, मुदा प्रभु हुनका एहिठाम उपयोग करैत छथि वा हुनक इस्तेमाल करैत छथिन। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ बतायल गेल छैक। तेँ दाऊद प्रभुक आज्ञाक अनुसार गादा की वचन मानि कऽ ओतऽ गेलाह। जहन यरोना देखलथि जे दाऊद अपन कर्मचारीक संगे अपन अपना दिस आबि रहल छथि, तहन अरौना खलिहानसँ निकलि कऽ भूमि पर मुँहक बल खसि कऽ राजाके दण्डवत कयलथि। अरौना कहलनि, हमर प्रभु राजा अपन दासक लग की प्रयोजनसँ अयलहुँ हेँ? दाऊद कहलनि, अहाँसँ ई खरिहान हमरा मोल लेबाक लेल अछि। तैँ हम अयलहुँ हेँ जाहिसँ प्रभुक लेल एकटा वेदी बनबाउ, ई बीमारी एहिठाम प्रजासँ दूर भऽ जाइक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे प्रभुक लेल महान आस्था दाऊद अभिव्यक्त करैत छथि, मुदा ओ अरौनासँ कहैत छथि कि हम एहि द्वारा अहाँक लग अयलहुँ हेँ जाहिसँ हम परमेश्वरक लेल वेदी बनाबी, आर जे किछु एहिठाम प्रभु हमरा सब गोटेके बतौने छथि तकरा एहिठाम करी, मुदा ई खरिहानके हम अनेरे नहि लेब, मुदा अहाँसँ हम मोल लेब, दाम दऽ कऽ लेब। मुदा ओ कहैत छथि कि नहि, अहाँ लऽ लिअ, किएक तऽ हमर राजा थिकहुँ हेँ। राजा लऽ सकैत अछि, ई बात राजाके अधिकारमे अछि, किएक तऽ सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक राजा अहीँ थिकहुँ, तहन हमर सब किछुक ऊपर अहाँके अधिकार अछि। एहिठाम हमरा लोकनि अरौनाके देखैत छी जे ओ स्वयंके सम्पूर्ण रीतिसँ प्रभुके हाथमे सौंपैत छथि। हमर भाय बहिन, जँ सम्पूर्ण रीतिसँ हमरा सब अपन प्रभुके हाथमे स्वयंके सौंप देबैक तऽ ई बात हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ। अर्थात एहिठाम परमेश्वरक ओ महान इच्छाके पूर्ति होइत हमरा लोकनि अरौनाक जिंदगीमे देखैत छियनि। हमर भाय बहिन, एहि तरहक बात हमरो सभक जिंदगीमे जँ अछि तऽ हम कहब बड्ड सुखद बात अछि, बड्ड मनभावन बात अछि आ बड्ड पवित्र बात अछि, किएक तऽ प्रभुके पवित्रता पसन्द छनि। जेना हम एहि बातक बेर बेर कहैत रहैत छी कि परमेश्वर कोनो परिस्थितिमे पापक साथ कहियो समझौता नहि करता, अर्थात परमेश्वर का पवित्रता पसन्द छनि। हमर भाई बहिन, पवित्र जिंदगी जँ अहाँ बिता रहल छी तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि वा ओ अहाँसँ प्रेम रखताह, एहिमे संदेह नहि थिक। परमेश्वर पापियोक संगे प्रेम राखैत छथिन, जाहिसँ हुनका एहि बातक मौका भेटैक कि ओ परमेश्वरक लग आबि कऽ अपना लेल उद्धारक द्वार खोजि लैक। हमर भाई बहिन, आजुक दिन अहूँक जिंदगीमे एहि बातक अवसर अछि, ई कथा अहूँ कऽ सकलहुँ हेँ। तथापि मनुख जाति एहि बातक नहि बुझैत छथि आ परमेश्वरसँ अलग रहैके कोशिशमे लागल रहैत छथिन। आजुक संदर्भमे ई बात बड स्पष्ट रीतिसँ भऽ जाइत अछि। दाऊद हुनका कहलनि कि खलिहान हमरा मोल लेबाक अछि, हम अनेरे अहाँसँ नहि लेब। तहन अरौना कहलनि, अहाँके जे किछु नीक लागैत अछि अहाँ लऽ कऽ चढ़ा सकलहुँ हेँ, मुदा राजा अहीं थिकहुँ हेँ, तकरा लेल अहाँ जे किछु हमरा कहब हम करबाक लेल तैयार छी। तकरा बाद हमरा लोकनि पद 24 मे एहि बातक बड स्पष्टताक साथ देखैत छी, तकर बखान एहिठाम बतायल गेल अछि। अहूँ पद 24 देखब आ ओहिठाम देखब जे प्रभुक महिमा कोन बातक लेल एहिठाम हमरा सब गोटेके तैयार कऽ रहल अछि। एहिठाम बताओल गेल अछि कि प्रभुक लेल महान भक्तिक ओहिठाम अभिव्यक्त करैत छथि आ ओ कहैत छथिन कि हम अनेरे अहाँक चीजक नहि लेब, किएक तऽ प्रभु एहि बातक हमरा आदेश नहि देने छथि। पद 24 के देखियौ हमरा संगे। राजा अरौना से कहलनि, एहन तऽ नहि होइत, हम ई वस्तुके अहाँसँ दाम दऽ कऽ लेब। हम अपन प्रभु परमेश्वरक मुफ्तेमे होम बलि नहि चढ़ायब। दाऊद खलिहान आर बैल सभक चानीक 50 सिक्कामे मोल लऽ लेलखिन। एहिठाम एहि बातक बतायल गेल छै कि एहि तरहक कोनो बात हम नहि करब जाहिसँ प्रभु हमरा सब गोटेसँ अप्रसन्न होइत। एहि तरह एहिठाम दाऊद अपन प्रभुक महिमाके, अपन परमेश्वरक भक्तिके देखाबैत छथि, जाहिसँ हमरो लोकनि सीखी कि कोन तरह हमरा सब गोटे परमेश्वरक लेल भक्ति कऽ सकैत छी। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक वचनमे सेहो टका पैसाक विषयमे बतायल गेल अछि। हमर भाय बहिन, परमेश्वर टका पैसासँ कोनो घृणा नहि करैत छथि, मुदा जँ अहाँ टका पैसा नीक रीतिसँ कमा रहल छी तऽ बड बढ़िआँ, आ जँ अहाँ अनुचित रीतिसँ कमा रहल छी तऽ निश्चित रूपेण एहि बातसँ परमेश्वर नाराज भऽ जेताह आ अहाँ पापक भागीदार भऽ जायब आ परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे अहाँके ठाढ़ सेहो रहऽ पड़त। ई बात अहाँक संगे भऽ सकैछ, मुदा की अहाँ एहि बातक एहि तरह लैत छी वा की अहाँ एहि बातक एहि तरह बुझैत छी? आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।